जय मिथिला जय मैथिली। केहन छियै अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब बहुत नीक होइब। जो अहाँ सब पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग अहाँ तक पहुँचे। आजुक जे वीडियो अछि ओ अछि बिहार एस टी ई टी के लऽ कऽ, माध्यमिक शिक्षक पात्रता परीक्षा एस टी ई टी 2026के नोटिफिकेशन आबि गेल अछि आओर एहि नोटिफिकेशनमे की की एलिजिबल देल गेल अछि, ओहिपर हम चर्चा करब। देखियौ, सबसँ पहिने जे छै अपन जे विषय भऽ गेल मैथिली, ई छठम स्थानपर भऽ गेल। एहिमे कुल 25टा सब्जेक्ट देल गेल अछि आ 25टाके अलावा जे छै से आओर एहि नीचाँमे देल गेल अछि। ठीक छै? तऽ एहिठाम देखियौ, मैथिली भऽ गेल अहाँके छठम स्थानपर। एकर विषय कोड जे भऽ गेल 206 भऽ गेल। विषय कोड कतेक भऽ गेल? 206 भऽ गेल। ध्यान राखब। सबसँ पहिने हम बता दी कि एहि फॉर्मके भरबाक लेल की योग्यता चाही। तऽ सबसँ पहिने एहि फॉर्मके भरबाक लेल योग्यता, कहियासँ कहिया तक भराउत आओर भरबाक लेल की की अहाँके डॉक्यूमेंट सब चाही। तऽ सबसँ पहिने देख लियौ, एहि फॉर्मके भरबाक लेल जे छै अहाँके एहिठाम स्टार्टिंगमे देल गेल अछि। ठीक छै? तऽ एहिठाम देखियौ, अहाँके सबसँ पहिने डेट देख लियौ, कहियासँ कहिया तक छै फॉर्म भरबाक। तऽ एहिठाम देखियौ, 17/8/2026सँ 11/8/2026 धरि अहाँके फॉर्म भरबाक डेट देल गेल अछि। ठीक छै? तकर बाद एहिठाम हम एहिठाम एज देख लियौ। एज देख लियौ। सबसँ पहिने एज अहाँके भऽ गेल मैक्सिमम, न्यूनतम जे भऽ गेल अहाँके 21 बरख। न्यूनतम कतेक भऽ गेल? न्यूनतम भऽ गेल अहाँके, मिनिमम भऽ गेल अहाँके 21 बरख, यानी 1/8/2026के अभ्यर्थीके उम्र 21 बरख होबाक चाही। तकर बाद एहिठाम देख लियौ, अनारक्षित वर्ग, अनारक्षित जे पुरुष जे छनि, हुनका उम्र जे छै, जे जनरल कैटेगरीमे अबै छनि, हुनका 37 बरख होबाक चाही। अनारक्षित महिला जे छै, आरक्षित वर्ग जे महिला, मतलब अनारक्षित यानि जनरल कैटेगरीके जे फीमेल जे छनि, हुनका 40 बरख। फीमेल जे छै जनरल कैटेगरीके, हुनका 40 बरख। बाँकी पिछड़ा वर्ग आओर पिछड़ा वर्गके 40 बरख, अति पिछड़ा वर्गके अहाँके पुरुष महिला दुनूके लेल जे छै से 40 बरख, आओर अनुसूचित जाति पुरुष महिला दुनू गोटेके लेल 42 बरख, आ अनुसूचित जनजाति जे भऽ गेल पुरुष महिला, हुनका दुनू गोटेके लेल 42 बरख अछि। 1/8/2026 धरि हुनकर 42 बरख पुरबाक चाही आओर जनरल कैटेगरीके 37 बरख पुरबाक चाही, आ फीमेल महिला जे छथि, महिला जे छथि जनरलमे, हुनका 40 बरख पुरबाक चाही। ई भऽ गेल। आब देखियौ, सबसँ पहिने जे छै एहिठाम की सब चाही फॉर्म भरबाक लेल, पहिने ओहिपर हम डिस्कशन कऽ ली। फॉर्म भरबाक लेल की सब चाही? तऽ देखियौ, सबसँ पहिने फॉर्म भरबाक लेल जे छै अहाँके ई 16 नंबर जे देखियौ, प्रमाण पत्रों को अपलोड करना है, यानी अहाँ जखन फॉर्म भरबैया तऽ अहाँके प्रमाण पत्र जे छै से अपलोड करऽ पड़त। तऽ सबसँ पहिने फॉर्म जे कोना अप्लाई हेतै, ओहिपर हम चर्चा कऽ ली। तऽ देखियौ, अहाँके तीन टर्ममे जे छै फॉर्म अप्लाई हैत। पहिल भऽ गेल पंजीकरण भऽ गेल, दोसर फॉर्म भरऽ पड़त यानी रजिस्ट्रेशन, तकर बाद अहाँके फॉर्म भरऽ पड़त आ तकर बाद अहाँके पेमेंट करऽ पड़त, भुगतान करऽ पड़त। तीन टाइपके अहाँके फॉर्म भराओल जायत। ठीक छै? आब आबि जाउ, अहाँके ई डॉक्यूमेंट सब जे छै अहाँ तैयार कऽ लिअ जतेक जल्दी हुए। अहाँके एहिठाम जे छै से 17 तारीखसँ ऑनलाइन छै, तऽ 17 तारीखसँ मोटा मोटी 14 दिन अहाँके ऑनलाइनके समय देल गेल अछि। तऽ अहाँसब जे भी डॉक्यूमेंट नहि अछि, ओकरा अहाँ तैयार कऽ कऽ राखि लिअ। देखियौ, मैट्रिकके जे छै प्रमाण पत्र एवं अंक पत्र जन्मतिथिके लेल लेत। मैट्रिकके प्रमाण पत्र एवं अंक पत्र, यानी ओरिजिनल मार्कशीट आओर जे छै से ओरिजिनल मार्कशीट, मार्कशीट जे छै ओ आओर अहाँके ओरिजिनल सर्टिफिकेट, ठीक छै, प्रमाण पत्र ओ, ओकरा अहाँके जे छै से स्कैन कऽ के अपलोड करऽ पड़त। इंटरके अहाँके प्रमाण पत्र एवं अंक पत्र दुनू मंगने यऽ। स्नातकके, ठीक छै, स्नातकके प्रमाण पत्र एवं अंक पत्र दुनू मंगने यऽ। आ जे प्लस टूके लेल अप्लाई करथिन, हुनका स्नातकोत्तरके प्रमाण पत्र एवं अंक पत्र दुनू मांगि लेने यऽ। ध्यान रखबनि। तऽ जे अंक पत्र नहि छोड़ौने छी, ओ अहाँ जे छै से प्रयास करू, एकरा एकरा प्राप्त करैके प्रयास करू। आ बी एड के प्रमाण पत्र एवं अंक पत्र, अन्य शैक्षणिक योग्यता यदि लागू हो तो सक्षम प्राधिकारी। तकर बाद देखियौ, एतऽ आवासीय, आवासीय अहाँके लागत, आवासीय अहाँके लागत। तकर बाद अहाँके जे छै से जेना अनुसूचित आ अनुसूचित जनजाति, एस सी, एस टी वाला जे छथि, हुनको प्रमाण पत्र लागत, यानी जाति प्रमाण पत्र लागत। आ जे अत्यंत पिछड़ा वर्गमे छथि, हुनका क्रीमी लेयर रहित प्रमाण पत्र लागत। ठीक छै? आरक्षण के दावा करने वाली विवाहित महिला, ध्यान देबनि, विवाहित महिलाके लेल कहि रहल छथि, विवाहित महिला की जाति, ठीक छै, क्रीमी लेयर रहित प्रमाण पत्र सामान्य प्रशासन विभाग, बिहार सरकार के निर्णय के अनुरूप निर्गत होना चाहिए। तकर बाद एतऽ दिव्यांगता प्रमाण पत्र, अहाँके जिनका छथि दिव्यांगता, हुनका लगतनि। भूतपूर्व सैनिकके लेल आयुसँ छूटके लेल हुनका प्रमाण पत्र लगतनि। ठीक छै? तऽ एतेक अहाँके डॉक्यूमेंट जे छै लागत। तकर बाद एहिठाम आबि जाउ। कोड नंबर अहाँके बता देलहुँ, मैथिलीके 206 भऽ गेल। बाँकी विषयके कोड नंबर एहिठाम देल गेल अछि। तकर बाद एहिमे देख लियौ, माध्यमिक, माध्यमिकमे जेना हिंदी, उर्दू, बांग्ला, मैथिली, संस्कृत, अरबी, फारसी, भोजपुरी, अंग्रेजी, गणित, विज्ञान, सामाजिक विज्ञानके लेल जे छै शैक्षणिक अर्हता की हेतै, एतऽ देख लियौ। सबसँ पहिने जे छै से 50% अंक सहित किसी भी मान्यता प्राप्त विश्वविद्यालय से स्नातक अथवा स्नातकोत्तर में, ठीक छै, यानी स्नातक आ स्नातकोत्तर, यानी जे नाइन्थ टेंथके लेल छल लेल हुनका स्नातक आ प्लस टूके लेल हुनका स्नातकोत्तर मे कमसँ कम 50% हुनका जे छै से अंक चाही। टोटल नंबर कतेक चाही? 50%। और बी एडो में देख लियौ, उत्तीर्ण एवं राष्ट्रीय अध्यापक शिक्षक परिषद में मान्यता प्राप्त संस्था से शिक्षा में, यानी ग्रेजुएशन आ ग्रेजुएशन के संग बी एड चाही और ग्रेजुएशन में 50% कम से कम चाही। आरक्षित वर्ग लोकनि छनि, हुनका जे छै से 45% चाही। कतेक? 45%। जिनका आरक्षण छनि, हुनका 45% स्नातक या स्नातकोत्तरमे चाही। तकर बाद देखियौ, एहिठाम ईसभ अहाँके दोसर चीजके लेल अछि, शारीरिक शिक्षाके लेल अछि। ठीक छै, चलू। तकर बाद एहिठाम देखियौ, एहिठाम अहाँके फिलहालमे फोटो, फोटोके लेल हम चर्चा नहि कयने छलहुँ। फोटो अहाँके सेहो चाही। फोटो हालमे खींचल जे छै, फोटो सेहो चाही। ठीक छै? आ सिरपर कोनो प्रकारके टोपी या कपड़ा नहि होबाक चाही। ई सब ध्यान राखब। आब आबि जाउ एग्जाममे कतेक क्वेश्चन रहत। तऽ देखियौ, क्वेश्चन जे छै अहाँके एग्जाममे क्वेश्चन 150 रहत। पात्रता परीक्षा के प्रश्न बहु विकल्पीय होंगे, यानी अहाँके मल्टीपल रहत, ऑब्जेक्टिव रहत आओर प्रत्येक प्रश्नके लेल एक अंक भेटत। नेगेटिव मार्क नहि रहत। अहाँ सभटा क्वेश्चन पर अटेम्प्ट लगा सकै छी। 150 प्रश्नके कुल अंक रहत। ठीक छै। आब एहि 150 अंकमे जे छै से 100 नम्बरके अहाँके भाषा अपन विषय रहत आ बाँकी जे छै जनरल रहत 50 नम्बरके। ठीक छै। आओर भाषा यानी कहैके मतलब भेलै जे भाषा विषयके छथि हुनका अपन विषयसँ या कोनो भी विषयसँ छथि हुनका अपना सब्जेक्टसँ रहत 100 नम्बरके। आओर एहिठाम देख लियौ, देखियौ पाठ्यक्रम यानी अहाँके जे सिलेबस अछि, माध्यमिक के तहत आने वाले विषयों के लिए राज्य के विश्वविद्यालय में लागू स्नातक स्तरीय पाठ्यक्रम तथा पेपर 2 उच्च माध्यमिक के तहत आने वाले विषयों के लिए राज्य विश्वविद्यालय के में लागू स्नातक प्रतिष्ठा स्तरीय पाठ्यक्रम, यानी बीए के सिलेबस एहिमे अहाँके रहत आओर एहिमे जे जारी कयल गेल छै सिलेबस, ओ सिलेबस अहाँके रहत। एहिठाम देखियौ, प्रश्न पत्र पैटर्न जे छै अहाँके, विषय वस्तु अहाँके 100 नम्बरके रहत, यानी 100 नम्बरके अपन सब्जेक्टसँ रहत आ शिक्षण कला एवं अन्य दक्षतासँ अहाँके 50टा प्रश्न, कुल 150 अङ्कके रहत, जाहिमे अहाँके कतेक मार्क्स लेबाक अछि ओ ध्यान दियौ। तऽ एतऽ देखियौ, एतऽ अहाँके देल गेल अछि सामान्य जनरल गोटेके लेल जे छै 50%, 50% अहाँके कमसँ कम 75 नम्बर लेनाइ, यानी कमसँ कम नहि, 75%, एहिसँ ऊपर लाबऽके प्रयास करू। कमसँ कम 76 77% राखू ताकि अहाँके सेफ रहत, रिजल्ट सेफ रहत। पिछड़ा वर्ग भऽ गेल अहाँके ओबीसीमे 45.5%। तऽ 45.5% अहाँ निकालबै तऽ 68.25 मार्क्स अङ्क भऽ जायत। ठीक छै। कमसँ कम 68.25, यानी अहाँ लगभगमे 70%, यानी 70 मार्क्स लाबैके प्रयास करियौ, तखने अहाँ सेफ रहब कमसँ कम। तकर बाद अहाँके अत्यन्त पिछड़ा ईबीसी के भऽ गेल 42.5%। तऽ 42.5% अहाँके भऽ गेल 63.75 अङ्क। कमसँ कम अहाँ 64सँ 65 अङ्क लाबैके प्रयास करियौ। ठीक छै। तकर बाद एहिठाम एससी एसटी के भऽ गेल 40% आ दिव्यांग आओर महिला वर्ग लोकनि, यानी महिला केओ भी छथि, चाहे ओ जनरलमे छथि या कोनो कैटेगरीमे छथि, 40%। तऽ 40% अर्थात 60 मार्क्स अहाँके लेनाइ आवश्यक अछि। ठीक छै। तखने अहाँके रिजल्ट होइत। आओर प्रयास राखू कि स्टेटमे नीकसँ तैयारी करू। नीकसँ तैयारी करबै, जतेक बढ़िआँ मार्क्स आयत, ओतेक अहाँके बेस मजबूत हैत, ओतेक बीपीएससीके लेल अहाँके बढ़िआँ रहत। ठीक छै। आब एहिमे हम सभटा गप कऽ लेलहुँ। हँ, पेमेंट देखियौ कतेक लागत। सामान्य वर्ग, आर्थिक रूपसँ कमजोर सामान्य वर्ग, पिछड़ा वर्ग, अत्यंत पिछड़ा वर्ग, यानी सब गोटेके लेल जे छै, जँ अहाँ पेपर 1 अथवा पेपर 2, कोनो एकेटा पेपरमे अहाँ अप्लाई करै छियै, चाहे ओ पेपर 1के लेल चाहे पेपर 2के लेल अहाँ अप्लाई करबै, तऽ 960 टाका लागत। कतेक लागत? 960 टाका लागत। जँ अहाँ दुनू पेपर अप्लाई करबै, यानी नवमोमे आ दसमो, नौमा, दसमा आ 11वीं 12वीं दुनूके लेल, माध्यमिक आ उच्च माध्यमिक दुनूके लेल अहाँ अप्लाई करबै, तऽ अहाँके 1440 टाका लागत। आ अनुसूचित जाति एवं अनुसूचित जनजाति आओर दिव्यांग लोकनि जे भऽ गेल अहाँके, हुनका जे छै से 760 टाका लागत एकटा पेपरके लेल आ जँ दुनू पेपरके लेल अप्लाई करबनि तऽ 1140 टाका लागत। बाँकी मैथिलीके जे सिलेबस जे छै से विस्तृतमे जे छै से अगिला वीडियो हम बना रहल छी। ओना अपन अहाँके कोर्स जे छै से अहाँके लॉन्च भऽ गेल अछि, पी के सर मैथिली, पी के सर मैथिली मैथिली प्ले स्टोरसँ डाउनलोड करियौ। ओतय अहाँके कोर्स लॉन्च कऽ देल गेल अछि आओर बैच जे छै से अहाँके 16 अगस्तसँ शुरू भऽ रहल यए। विशेष जानकारी लेबाक लेल नीचाँमे टेलीग्राम चैनल सबके लिंक देल गेल अछि डिस्क्रिप्शनमे, ओहिठाम जाके अहाँ जुड़ि सकै छी। विशेष हमर मोबाइल नंबर भऽ गेल 82 10 28 8 00 7। एहि नम्बरपर अहाँ डायरेक्ट फोन नहि कऽ के पहिने व्हाट्सअप मैसेज करू आ व्हाट्सअप मैसेज कयलाके बाद हम स्वयं अहाँसँ गप करब आओर एहि नम्बरपर अहाँ विशेष जानकारी लऽ सकै छी। अहाँ फोनो कऽ सकै छी, फोनो कऽ सकै छी। ओना बेहतर रहत कि अहाँ व्हाट्सअप मैसेज कऽ के जे फोन करै छी तऽ बेहतर रहत, ताकि कखनो ने कखनो अहाँके जरूर फोन कयल जायत। आओर विशेष जे छै से अहाँके नाइन्थ, टेंथ आ इलेवेंथ, ट्वेल्थके अहाँके बैच शुरू भऽ रहल यए। गोल्डन अपॉर्चुनिटी भेटल यए। जे भी विद्यार्थी नहि देने छलहुँ स्टेटके एग्जाम, हुनका भेट रहल यए मौका। ओ एग्जाम दियौ आ नीकसँ तैयारी करियौ। तैयारी अहाँके नीकसँ तैयारी रहत तखने अहाँ बी पी एस सी मे बढ़िआँसँ बैसि सकै छी। धन्यवाद।